उफ की करे के छै ई पंचायत में अभी देखा के छै ना लागै छै। एहि पंचायत में सबसे पहले 50 आदमी के नल बहुत जरूरी छै। आई ब्लॉक जेबै सबसे पहले हम नल के बात करब। और हाँ लागै छै गरीब बस्ती में। हां मालिक कते जोर से चिल्लाइ छी त हमरा नाक दम भए गेलै। आबै छी मालिक। ग्राहक सबके आबै के टाइम भए गेल, तू कते खाने में सट जाइ छी। आई लू ना धीरे बात करू ना, कते जोर से चिल्लाइ छी हमरा डिस्टर्ब होइया। कथी ले डिस्टर्ब होइया? देखै छी ना आदमी के लिस्ट बनाबै छै केकरा की देबऽ के छै। हां मालिक आप कथी करियै? ई कुर्सी आर के सफा कर। आय कुर्सी सब सफा कर। कथी लगे करियै मालिक? प्रणाम महेश भैया। हो प्रणाम प्रणाम, बैठ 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 बैठ। दियो एगो गरम गरम चाय मालिक। हां बोल बोल। तो कथी और है? कुछो घटलो छै? नहीं छै, ले बैठ ना, सफा कर ना, साफ कर साफ। 200 आदमी के घर चाहिए। की हाल चाल? बढ़िया छै बढ़िया छै। बाबा बहुत दिन आया बात बास। अरे दोस्त आय पूरी बाबा तुम क्या कर रहा है यहाँ पे दुकान में? दोस्त हमरा नौकरी भेट गेलो रे। पूरी बाबा साला हम 2 साल के लिए बाहर गया, तुम साला चाय दुकान में नौकरी करता रे। हाँ अथी भौजी जीतलखिन मुखिया में कि ने। हाँ तो हमरा एही ठाम राखि लेलकै। अरे साला तुम हमारे साथ बाहर चलो, तुमको 2000 रुपया महीना देगा। नहीं हम ओतै रहब, हमरा कनी कनी दै छथिन। कथी रे बाबा? दरमाहा। ओ मलकिनी। हाँ बोलू। अरे कोनो काम है? चाय बनाइयो ना, सब एलखिन त चाय पिलबिया बना के। अच्छा सब कप उप सब साफ कर लेली? हां मलकिनी कर लेली। अच्छा ठीक छै, जल्दी अपने से चाय बनाओ। चाय बनाओ। देखी ग्राहक सब बैठल छै मालिक। हां आज बहुत ग्राहक है ने। हां बहुते तो ग्राहक मालिक। हां मलकिनी त चिन्हाइयो में नहीं आवे ने। हां या मुखिया के बना देलियो। मुखिया ने ने। हां हां त हम बाबा खाली गप पूरा फटाफट चाय बना। चाय बना ना रे, चाय बना बनेबै बनेबै। महेश भैया जल्दी चाय दियो न हो। देखिए सब के नाम लिखल है मालिक यो। हां बोल ना। ए मलकिनी सबसे पहले हमरा देते ना। हां सबसे पहले तोरे दे तू। हां किया त हम हमर मलकिनी है। अभी लगै छै पंचायत में राशन कार्ड और किया त हम हमर मलकिनी है। अभी लगै छै पंचायत। हां हां सागर भैया 150 घर के तल पास। अरे बाबा हम चाय दुकान में जल्दी आओ ना। बनबै छियै की मालिक? अच्छा बना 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 जल्दी आओ। हां मलकिनी। हां ना चाय दुकान में। हां बोलो ना, कनी हल्ला कम करू ना, ई डिस्टर्ब होया लिख में। जी जी जेबै कनी देखा के छै सबके। अरे बढ़िया एकदम चायपत्ती कड़क करके बना दे, कड़क चाय। अरे वो रास्ता में एक आदमी मिला था ना। पेंशन भी जब तक देखै छै 60-70 आदमी के जोइ था ना। ठेकेदारी बाद में बढ़िया चलता है मालिक। एक बार में देखै छी। हां पूरा कंट्रोल गया। अरे बना ना, कमाई दवाई हो रहा है ना। हां मलकिनी। हां बोलू ना। अहू पीबै चाय? अरे बनाबू ना, कहीं ना हल्ला नहीं करू। चाय बनबै छियै? हां रंग काला करके बना। हां आ मलकिनियो के पिया देबै की? हां पिया दे मलकिनी। हां बोलू ना। चाय पीबै? हां बनाबू ना, पीबै किया नहीं? आय हम तो चाय पर त जिंदा छी, जल्दी बनाओ। अथी चीनी बेसी की कम पीबै? नहीं ज्यादा नहीं, कम मीडियम में डालब आ नीक से चाय बनाब। ठीक रे रंबा ओई बाबा लागल चल छै एकरा पूरा हीरो माथी घूम रहा है। पेंशन भी चाहिए ना वृद्धा आदमी सबके, ई त जरूरी छै। दोस्त पलटा पलटा रे। हां दोस्त देखी ना हमरा कते नीक काम भेट गेलो। हां तुम अगर मेरे साथ बाहर जाएगा तो तुमको इतना अच्छा काम देगा, 2000 रुपया महीना देगा। चाय दुकान में नहीं नहीं हम बाहर नहीं जाब, हम मलकिनिया में करब। हां की बोलेगा रे बाबा? काम रे। ओ हम दूसरा कुछ समझ लिया ना मालिक। हां तू तना त हम जल्दी जल्दी चाय बना। मलकिनी गोर लागै छी मलकिनी। हां हां प्रणाम प्रणाम। बोलू की कहू, हमरा वृद्धा पेंशन नहीं भेटै छै। ओहो त अहाँ ई ओइ के घूस मांगै छै, बुझियो ना। घूस मांगैया? हां। ये के यहाँ से घूस मांगत? मुखिया हम छी हम, बुझली? अब घूस उस कतौ दूसरा जगह जाय के जरूरत नहीं है अहाँ सबके। की कहू, घूस मांगै छै वृद्धा पेंशन के दै के लेल। घूस? घूस लेवा वाला के त हम टांग हाथ काट लेबै। घूस कतौ देवा के जरूरत नहीं छै, हम छी मुखिया बुझली। अहाँ के कोई दूसरा आदमी घूस ले तो काज नहीं करत। हम न छी मुखिया, अहाँ के हम न काम करब। अपना पंचायत में केकरा की जरूरी छै आ कौन आदमी के पहले की जरूरी छै, हम सबटा पूरा समाज में अपना पंचायत में कहै छी एक एक घर में घुस कर देख लेबै कि की आदमी के की स्थिति छै, की जरूरी छै, आ हम सबके सब कुछ दे बुझली। अहाँ के अते कष्ट उठावे के जरूरत नहीं किया आइली, हम खुद घर घर जाकर देख लेब केकरा की समाज में जरूरी छै बुझली। तले अहाँ सब नहीं फिकी रहू, अहाँ के की जरूरी है की चाहिए पहले उ सबटा हम गांव में घूम कर देखै छी अपना पंचायत में, और अपना पंचायत के सबसे आगे हम काम करब। चलिए से हमरा सोच या अब अहाँ सबके साथ चाहिए, हम गांव में घूम घूम कर सबटा देखबै। कतौ घूस उस कतौ दूसरा जगह नहीं भटकब, सब ठाकि ले। हम छी ना मुखिया, हम ना देब अपना पंचायत में, दूसरा आदमी घूस लेकर घर बैठ जाता पास तक हम ना जे जरूरी अपना पंचायत में कहै छी हमरा से मिली तुरंत है। हम चाहे छी कि अपना जिला में अपना प्रखंड में अपन पंचायत सबसे आगे रहे, आ से हम करबे टा करबे। देखबै ना कि ऐसा मुखिया हम बनलियै हन कि सबके नशा छूट जेतै कि हाँ लेडीजो मुखिया रहे। एहि बेर हम बदलि देबै कि सबसे पहले हमरा पंचायत में सब काम हुआ के चाही। चलिए अहाँ सब जाओ, अरे की नहीं करू। हाँ हम खुद अबै छी अहाँ के घरे। ठीक छै, ठीक है, जाओ जाओ जाओ, प्रणाम प्रणाम, जाओ। घूस लेतै हमरा पंचायत में ऐसा तऽ भऽ नहीं सकलै हन। टांग हाथ तोड़ देबै, हम कपार फोड़ देबै, एक रुपया हम ककरो से ना घूस लेबै ना ककरो लेवा देबै। देखा देबै कि हम कैसन मुखिया छी पंचायत की। अब घूस लेते गरीब आदमी के ऐसा नहीं हम हुआ देबै। घूस वाला तो हम नाम निशान एहि बेर हम मिटा देबै, जे कि लागतै कि हाँ मुखिया छलै तऽ उ छलै, जे बार बार लोग हमर नाम लेते। तो दोस्त तुम चाय बना था कि बीरबल का खिचड़ी बना था? भ गेलै दोस्त, तुरंते भ गेलै। जल्दी जल्दी कर रे, ना तो जल्दी करो ना मालिक। भ गेलै भ गेलै त है ना, लेट लगा दे छी अहाँ सब एक चाय बनबा में। भ गेलै मलकिनी, ए काम चोर छै, जल्दी जल्दी कर ना। सही कहलो महेश भैया, महा काम चोर से बहुत। अरे बाबा दोस्त जल्दी चाय बना ना, जल्दी जल्दी कही ना। भैया भ गेलै चाय बना था कि बीरबल की खिचड़ी बनाता है? की करै छी अहाँ सब अते देर से चायो नै बनल? अरे जल्दी जल्दी दही ना, देखी त हमरो मलकिनी भैया एना मालिक के मारै छियै बाप। आगे त भाग तेज रह जाय हम मालिक भेटलै। हां आहो छी ना जे गप मारबे सच्चा बात, गप नै जल्दी चाय बना। अरे दादी कते नीक जोड़ी हमरा मालिक के मलकिनी। अच्छा चुप चुप गप कर दियो मुखिया। हां बोल। आप सब दिन अपना घर में हमको बुला लेते हैं, खाली देंगे देंगे अभी देंगे, कोई दिन दिए है? कथी देतो रे? अरे बाबा राशन कार्ड अभी तक नहीं दिया हमको। राशन कार्ड? हां। ओहो अच्छा सुनो, जल्दी कर दो, बहुत कतर आ। अच्छा चुप चुप अहाँ बैठू, जे एगो चाय बनवल नहीं है या बीच में बात। अच्छा वही कथी के हल्ला भ रहल छै? देखियो ना भाईजी, बैसू भैया बैसू। आ वो वाला हमर बड़का भाई का था ना, हमर वाला अभी तक राशन कार्ड नहीं मिला है। तो सबके ना मिलता एके बेरा सबके हम केना दऽ देबै? बेरा बारी का सबके मिलतै। मलकिनी कनी कनी के हम लोग पे ध्यान रखिए। हां अहाँ के लिस्ट में नाम ले लेबै। बियाह भेल अहाँ के मिलत? हां हां हां। कहिया भेल बियाह? पूरी बाबा हमरा तो दूगो बच्चा भी हो गया है। अरे वो आजे जन्म लिया है। अहाँ के छोटका भाई के सेहो बियाह भऽ गेल? ना नहीं भेल तो ओकरो नाम लिखा दियो ना। तो फ्रीए के चीज चाही सबके, राशन कार्ड फ्री में चाही, वाला राशन फ्री में चाही, सब भऽ गेलो काम चोरा। तू तू की गप सुनै छह? का बने बहुत काम चोर, महा काम चोर छै यौ। मलकिनी मालिक हमरा पाछा से मारे। देखो हमरा ऑफिस जाके समय भऽ गेलै, टाइम हो गेलै। अरे बाबा ये लोग चाय देगा कि आपस में खाली कचार पड़ता है। मारा चाय कतौ से भ गेलै भ गेलै। घुरि के आबऽ ने पहिले तऽ। की कहू की कहू हमरा तऽ एतेक लोड या जहन काम से हमरा फुर्सते नहीं होय ना, तो हम एक नाइट में तऽ कतेक आदमी के चाय नो हमर काम नहीं हेतै। हां किया नहीं देखबा, बोलू ना कथी अहाँ के चाही? सब दिन आबै छी घुरि के खाली जाइ छी, लेकिन काम करे नहीं छी। बोलू ना हम कहबै तब ना। अरे बरमोदरा वाला रोड जे छलै टेंडर लागि छै ने, सब बनतै सब बनतै। हम अबै छी त की कहू बहुत परेशान भऽ रहल छी। अबै छी त सब हेतै, सबके हेतै। अबै छी घूमऽ त खाली उ रोड खराब छै, उधर के पुलिया टूटल छै, सबटा बनतै। हां सब काम हम कम्प्लीट। मलकिनी अथी चाह अहूँ पीबै? कते कहाँ दिमाग चाटै छी रखलियै हन स्टाफ, की कहू एगो बात के 10 बार बुलाबैत रही। मलकिनी रखू एतऽ। मलकिनी हां भैंस के दूध हमरा दितियै ने? की लेबै अहाँ? होली आवे वाला है तो कनी दरमाहा 10 दिन अच्छा ठीक छै 5 लाख के चेक के मिललै हन बैंक में लगा दियै हां अच्छा भेज जाइए ना अहाँ के हम पूछे तेल आवे छै अहाँ के 2000 बेसी कऽ दे होली आवे अहाँ के 1000 बेसी रुपैया जय हो मलकिनी आइया आबै छी मालिक मलकिनी हां बोलो ना हमरा होली से पहले the देब की अरे कथि देत रे हौ दरमाहा दरमाहा पहले छलै तेना अभी एकर दिमाग ओहने के ओहने कहीं कोने बदललै हां देखियो अहाँ कते नीक छियै की हां बुआ अहाँ मुखिया बनलियै तो हमरा नौकरियो the देलियै हां हां आ मालिक हमेशा केहन होइयै पागल छै बकलेल छै की कहू बौआ पहले ओहने छलै अभी तक एहने है लेकिन है जोड़ी राम सीता जका है हां हां चलो चलो ठीक हो मलकिनी हां पैसा के लेल अहाँ टेंशन नहीं करू कहले नहीं कि चेक लगा देलियै हन बैंक में आ जखने भगत अहाँ के होली से 2 दिन पहले अहाँ के पैसा ठीक है मलकिनी the दे कहले 2000 रुपया हमरा के बेसी कर दे जी मलकिनी होली है ते दुआरे ना अच्छा अच्छा हां हां जाओ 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 जल्दी मलकिनी ए होली से पहले the they नहीं त धिया पुता के पेट मुंह के ना जेतै जेतै सबटा जेतै मलकिनी पाइनो पीबै चलो ना पहले हुनका सबके देखिए की जान छै हां हिया लबै छी मालिक जहिया से हम मुखिया बनलहुँ हन तंग तंग भऽ गेल छी की कहू आ इधर दुकान छोड़ते तऽ दुकानो पर नहीं बनैया एकटा स्टाफ पर रखने छै तहने बकले छै एगो बात के 10 बेर समझाबऽ पड़ै छै देखै छी हमरा ब्लॉक पर जाय के छलै मालिक हां मलकिनी के जितबा में कते मेहनत लगले नहीं रात रात भर करऽ पड़े एन्नी ओन्नी ओन्नी सब से सुतलियो ना हां जितबा खातिर 4 रात सुतलियो ना भर रात की कहियो तू 4 रात सुतले नहीं हां हमर पल्सर के फुल टंकी तेल ओरा गया एक दिन में ए त मुखिया बन गेले ने हां की कहू भौजी का घूमे लिए जे पाइयो लेबै यौ बड़ा दुनिया सी बात छै हम पैसा या व्यापार करके त पाइ त दिए पड़त ना सुनू ना हम कहै छी हमरा एगो जरूरी काज है बुझलियै हां अहाँ जे छै से हिनका से पाइ ल ले होते होते हां बौआ है पाइ दो दिए ठीक ना टेंशन मत हम दे जाइए ना हम दे देगा अरे बाबा मुखिया के दुकान में तो हम पैसा देगा तो चाहिए ना बहुत मेहनत लगाया हम ही लोग तो डाल डाल के फौजी को जिताया है कथी रे कथी अरे बाबा वोट डाल के जिताया है वोट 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 डाला था ना तो ना जिताया फौजी ए देखी अब तू और चाय पी लेलही ताब त सब जाही ना मलकिनी काम करता है अरे अरे ग्लास हम धो ना रे हां हां मालिक ग्लास हम उठा पैसा बात करता है नौकर बन गया तो हम लोग को भी पैसा देगा तो ना जाएगा मलकिनी हां बोलो ना हमरा मालिक खाली मारत रहे ए एकरा कहते ग्लास धो रे खाली गप करे छै अहाँ नहीं खोलबै जे ओकरा कहै छियै जल्दी हम ही धोबे त ओकरा रखलिए कथि की भऽ गेलै अहाँ कोन काम करियौ ना मसाला पुरिया का नहीं दिया रे बाबा पुरिया का खाली भैया दै छी दे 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 और अब हो रहा है तो ठीक ठाक चलता है ना तुम्हारा हां चाय पी लिया एगो और उधार मसाला दोस्त हमरा नहीं देली भैया मालिक भैया मलकिनी हां बोलू ना अथी कनी हमरा पाइ दितियै आइ की करबै पाइ दाढ़ी बनेबै कते टटा भ गेलै अच्छा देखियो त चाय बिकलो ओइ बक्सा में हेतै त 50 रुपया ले लियो हां हम अपने से नहीं ले मालिक देते तो दे दियो यौ 50 रुपया दे दियो सब ठीक चल रहा है बम्बई में एकदम अपना फ्लाइट लिया आराम से होता है भौजी से बात कर भौजी हां बुआ बोलू केना छियै भौजी ठीक छै बुआ की बड़ा करू बेस नजर आबि रहल छै मलकिनी की करू काम करे के छै ना मलकिनी हां हां बोलो ना हम जाओ दाढ़ी बनबा हां हां जाओ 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 आ जल्दी आ जाओ ठीक ना ठीक है लियो ठीक है लेट नहीं हो जल्दी आ भगवान करो हां एना हरियाल फुलाल रहो हां की कहू बुआ अपना चाहे छै अपना पंचायत में सबसे पहले काम हुआ के कितना रुपया हो गया का गो चाय भेला 1 2 3 4 एगो खा के गया 5 गो चाय भेल हां 50 रुपया चलो चलो आता है हम लोग घूम के ठीक है आता है हम लोग चलो लिया भौजी तब जाय छी ना उ सब चीज अपना और के हां हां गाड़ी पर जहां हम घूमे ना चलो अच्छा अच्छा हमरा सब याद है बुआ अरे उ दिन उ रात हमरा अखनी तक याद आबै हमरा याद है बुआ हम सब अपना अहाँ के फेरा में हम अपना पंचायत के हर एक घर में घूम के हम जते जेकरा जे जरूरत छै सबटा हम पूरा करब अच्छा लिया भौजी अभी जाय छी तब हां हां जाओ जाओ फोन नंबर अहाँ के हम बात क लेब अहाँ से हां हां ठीक है बस रात में बात करब दिन में हम फ्री नहीं रहै छी अच्छा अच्छा जाय छी तनी हमरो ब्लॉक जाय के या आ उ चलि गेला बेलगोबनो चलि गेला दाढ़ी बनवा बुझली ना हमरा ब्लॉक जाय के छै हां त जाओ हम जाओ जाय छी तनी जल्दी आ यार हां आ चाय बेच के जते पैसा है सबटा पैसा जमा क के रखब, एगो रुपया इधर से उधर नहीं हुआ के चाही। हां हां हम जाइ छी, लेकिन जल्दी आब रात के, हमरा रात सब बहुत खराब छै। अहाँ एते बात नहीं बाजू, पहले लेखा दिमाग नहीं रखो। अभी हम मुखिया छे मुखिया, बुझलियै? रात के एक दिन लगते 2 दिन लगते, मीटिंग में न जा रहल छियै त कखनो हम आ सकली है, नहियो आ सकली है, बुझली? हमरा फोन करैत रहम, ओते हमरा पास फुर्सत नहीं रहै छै। जब सर सबके साथ रह बैठल त हम अहाँ के फोन पर फोन करब। अहाँ उ सब दिमाग से निकाल दिया, चाय बनाए अहाँ सब सरकार घर चल जाए, घर के काम काज हेतै से देखैत रहब। हम जाइ छी तनी मीटिंग छै, बुझलियै? अच्छा ठीक छै। अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।